आइ काल्हि देखै छियै ने दहेज लग अपना सबके की चलि रहल छै। सबसँ बड़का गुनेहगार बेटी वाला होइ छथिन जे दहेज दऽ कऽ बेटीके बेच दै छथिन, एते बड़का बोझ बनि जाइ छनि बेटी, बुझलियै ने। आ रहलै बात लड़का वाला सबके, तऽ लड़का वाला कोनो बेटी बापके द्वार पर जेता ने तऽ की कहता, मोछ पर एना कऽ तान दऽ कऽ जे हम बेटी लै लए एलहुँ हेँ, पुतोहु नहि। तऽ ओतऽ तक विचार ठीक अइ, लेकिन कनिकबो मोनमे दहेजके विचार लऽ कऽ जाइके ने तऽ मोछ छिला कऽ जाइके आ माथा पर लिखा लैके जे हम भिखमंगा छी, हमर पूरा परिवार भिखमंगा अइ, हमरा दहेजके नाम पर कनि भीख दऽ दिअ। आईना साथमे जरूर लऽ जाइके, ताकि दहेज मांगैसँ पहिले एक बेर शकल देख लेबै, लिखलहबा देखाइ दऽ देत तऽ कनि लाज तऽ भऽ जायत दहेज मांगैसँ। छियै हमरा अहाँ पर जे बेटीके हम अहाँ देवी लक्ष्मी जीके रूप कहै छियनि आओर दहेजके नाम पर अपमानित करै छियनि आ फेर पुतोहुसँ बेटीवला आशा रखै छियनि।